वोटसँ केओ हारि गेल रहथिन। एहिबेर हमरा लागि रहल यऽ केओ 10 वोटसँ जीतथिन। हँ हँ, एहिबेर हम सबसँ पहिले कन्है पंचायतके वोटरसँ कहबनि कि अहाँ सब जे छै से अधिकसँ अधिक संख्यामे जे बाहरमे छै से गाँव आबी, वोट करी, बशर्ते एके दिनके लेल आबी। कहीं अहाँके बादमे ई पछतावा नहि हुए कि हमरे कारण जे छै से हमर समर्थक हारि गेल। नमस्कार सब गोटे के, हम राहुल बाबा अहाँ सबके आइ बता रहल छी कि नॉमिनेशन तक का अहाँ सबके हम विश्लेषण बता चुकल छली कि की स्थिति छै। तकर बाद सब उम्मीदवार के अहाँके जे चुनाव चिन्ह रहै सेहो भेट गेलै अहाँके। तऽ लेकिन चुनाव चिन्ह आबैते देरी अपन अपन जे समर्थक रहै से ओ रील्स बना कऽ केओ फोटो डालि कऽ, ओना हमहूँ स्टेटस लगा देने रहौं हम चारू पार्टीके। तऽ जे मुख्य चारू पार्टी छै, ओना 7 गो कैंडिडेट लड़ि रहल यऽ लेकिन 4 गो महत्वपूर्ण यऽ, तऽ चारू कैंडिडेटके हम अपन स्टेटस लगेने रहौं। आ तकर बाद सोशल मीडिया पर अहाँ देखने हेबै कि सब अपन अपन ओपिनियन पोलो रखने रहथिन, जेकि अच्छा खासा देखलियै ओहिमे वोटिंगो भेलै हन। तऽ सब ओहो कए रहल छै अपना अपना। आओर जे जँ जँ चुनावी सरगर्मी देख रहल छी तेज भेल जाइए, ओहि तेजीमे देख रहल छी सब अपन अपन प्रचार करैमे बहुत व्यस्त भए गेलथि हन। अहाँ कोनो कैंडिडेटके ई नहि देख सकै छियै कि बैठल कतहु हेथिन। अगर बैठल हेथिन तऽ ओ अपन चुनावी रणनीति पर बात करैत हेथिन या अपन वोटरके लोभाबैत हेथिन। तऽ ताहि दुआरे ओ वोटर अहाँके कतहु ने कतहु देख रहल छी। हमरा आइ देखलहुँ हन कम बेसी अपना गाँवके मने या हुनकर समर्थकके कि आइ तीनू पार्टी अपना कन्है गाँवमे वोट मंगलखिन या पर्चा पहुँचेलखिन हन, जतऽ जिनकासँ जे व्यवस्था भेलै, केओ ठण्डा पिएलखिन, केओ चाय गुटखा खुएलखिन, जे जिनकासँ भेलै से व्यवस्था केने रहथिन। तऽ आइ हमरा साथे एगो कन्है गाँवके मने कहि सकै छियै अपना आपके बहुत जाने मानल आदमी छथिन, अमरचंद सर कहै छै हिनका। तऽ ई छथिन, ई बता रहल छथिन कि कन्है पंचायतमे जे चुनाव भए रहल छै हिनकर दृष्टिमे एखन तक की माहौल बदललै हन या की भए रहल छै कन्है पंचायत आ किन मुद्दा पर लड़ल जाय। अहाँ सबके हमर दर्शक जे छै तिनका बताइयो कि की अहाँ चाहि रहल छी। सबसँ पहिले हम समस्त पंचायतवासीके प्रणाम करै छियनि। आओर इलेक्शनके बारेमे जे कहलखिन हन तऽ सबसँ पहिले नॉमिनेशन तक जे छै से कोनो अथी नहि रहै रुझान। नॉमिनेशनमे रैलीके देखलाके बाद रुझानमे बदलाव भेलै। जे पहिले जे छै से अश्विनी ठाकुरके लोक जीरो मानै छलखिन, लेकिन रैलीवला प्रदर्शन देखलाके बाद जे छै से ओ रेसमे एलखिन। आओर रेसमे एहन एलखिन कि हुनकर समर्थक आब जे छै से अपना आपके जीतल उम्मीदवार घोषित कए रहल छै। एहन तरहसँ जे छै से सब अफसाना परवीन मोहम्मद रियाजके कैंडिडेट से कहि रहल छै तऽ हम जीतल छी। ओ निर्विरोध कहै छथिन बढ़िआँ 1000 वोटसँ हम जीतल छी। हुनका समर्थकसँ बात करै छियनि तऽ प्रदीप झाके समर्थनसँ बात करै छियनि तऽ ओ कहै छथिन नहि हमर तऽ जे छै से पिछलासँ बेसी वोट भए रहल यऽ हमरा। तऽ सब कैंडिडेटके समर्थक जे छै अरुण यादवके समर्थक, अरुण यादवके समर्थक सेहो कहि रहल छथि जे हम जे छै से एहिबेर साइलेंट रूपमे काम कऽ रहल छी, जनता हमरा साथ अइ, हम देखाबटी नहि करब। तऽ ई सोचनीय विषय छै। वास्तवमे अगर हमसब बात कए रहल छी तऽ केवल 3 गो कैंडिडेट पर ज्यादा फोकस छै आओर हुनकर जे छै से सब इग्नोर कए कऽ चलि रहल छै। लेकिन हुनका अन्दर जे छै से हुनका जे किछु समर्थकसँ बात केलहुँ तऽ हुनकर समर्थक एकदम चुप्पा समर्थक छथिन। हुनकर कहैके मतलब छै कि एहि गाँवमे अहाँके कहि सकै छी कि किछु ने किछु दबंगगिरी टाइपके करै छै वोटर होइ छै, बुझि गेलियै कि जे अपन नहि अहाँ प्रेमसँ बुझबै तऽ धमकी देत बहुत तरहके। तऽ हुनकर कहब छै कि हमर वोटर अहाँके खुलि कऽ खुला मैदानमे नहि आयत आ हमर समर्थक अहाँके कखनो भी ई नहि कहत कि हम अरुण यादवके वोट दए रहल छी, जेकि अहाँके रियाजके या कहि सकै छियै प्रदीप झाके या अश्विनी ठाकुरके, ई तीनू समर्थक अहाँके कहि सकैए कि हम तीनू आदमीके वोट दए रहल छी आ हम कतहु ने कतहु एकतरफा जीत रहल छी। एखन तक विश्लेषण इएह छै। तऽ अहाँ की कहै छियै कि ई तीनूमे अहाँके जो जो नजदीक एतै तऽ आओर बढ़िआँ लगतै कि हमरा विचारसँ अगिला बेर 18 वोटसँ केओ हारि गेल रहथिन, एहिबेर हमरा लागि रहल यऽ केओ 10 वोटसँ जीतथिन। हँ हँ, एहिबेर हम सबसँ पहिले कन्है पंचायतके वोटरसँ कहबनि कि अहाँ सब जे छै से अधिकसँ अधिक संख्यामे जे बाहरमे छै से गाँव आबी, वोट करी, बशर्ते एके दिनके लेल आबी। कहीं अहाँके बादमे ई पछतावा नहि हुए कि हमरे कारण जे छै से हमर समर्थक हारि गेल। तऽ सुनि लेलियै, इएह बात हमहूँ कहैवला रहूँ कि एगो वोट एहि बेरका चुनावमे महत्वपूर्ण छै आओर डिसीजन करैके यऽ अहाँके कि किनका दैके छै, से अहाँ सोचियौ, अहाँके ऊपर यऽ। हमसब एहिपर बेसी नहि कहि सकै छी कि के जितता के हारता, लेकिन फाइट जबरदस्त भए रहल यऽ। समर्थक अपन अपन कोशिश कए रहल छै। अहाँ फेसबुकसँ लए कऽ कहबे केलियै कि सब अपन अपन वोटिंग करवा रहल छथिन, के जीत रहल छथिन। आओर कोशिश एकेगो कहब कि जिनका अहाँके लागए नहि ई सही कैंडिडेट छै तिनका वोट दियौ, विकास के नाम पर वोट दियौ दियौ कि। आओर दोसर बात, आबे अहाँ ओतऽ तऽ हम एकेगो बात सवाल करियौ कि अहाँके मनमे जे सवाल यऽ ओ सवाल जरूर पुछियौ कि अहाँ हमरा लिए की करबै या एहि गाँवके लिए, किया तऽ एहि गाँवमे बहुत चीज छै कि एखन तक नहि भेल छै। जेनाकि हम कहि सकै छी एहि गाँवमे अहाँके जल नल योजना बहुत दिनसँ बन्द छै। अहाँके कहि सकै छियै हॉस्पिटल हमरा लगैए एगो हमसब देखने छियै, वएह हॉस्पिटल ओनाहिए छै सेम टू सेम, बड ओ ओहिसँ पहिलेसँ बुझै छियै ओहिसँ बढ़िआँ पहिले हॉस्पिटल चलै छलै एखनका स्थितिसँ। तऽ हॉस्पिटलके मुद्दा उठाइयौ कि हमरा हॉस्पिटल चाही। बहुत सारा मुद्दा छै, हम ओ मुद्दा तऽ बादमे अहाँ सबसँ हम अथी करब कि की होइके चाही, लेकिन हमरा अपन पर्सनली हम कहै छी। तऽ अमरचंद अपन विचार रखलथि हन से अहाँके सुनलियै, आओर किछु कहबै अहाँ? हम जनतासँ ई कहबै जे सोशलो मीडिया पर जे छै से एगो चलि रहल छै वोटिंग, ओहोमे अधिकसँ अधिक अहाँ सब वोट करै छियै। खुला समर्थक छी हम, ई ओहि आदमी आम जनताके नहि कहि रहल छी कि कहीं अहाँके लास्टमे मुसीबत पैदा भए जाय, लेकिन अहाँ जे खुला समर्थन, खुला तौर पर जे समर्थन कए रहल छै जे कैंडिडेटके, ओकरा अधिकसँ अधिक जे छै से सोशल मीडिया पर वोटिंग करियौ, जे कैंडिडेटके सेहो मनोबल जे छै हाई। हाई। आओर अहाँके एगो आओर बात कहि दी जी, ई हमरा अपन गुप्त सूचनाके आधार पर आयल हन तऽ सोचलहुँ अहाँ सबके पब्लिक कए दी कि एहिबेर कतहु ने कतहु हमरा लागि रहल यऽ महिला कैंडिडेट जे छथिन ओ भए सकै छै, सम्भवतः हम कहि सकै छी कि पूरा पंचायतमे घुमैवला छथि। ताहि दुआरे एहिबेरका चुनाव ई नहि कहि सकै छियै कि कोनो आसान छै। हमरा जे 3-4 आदमीसँ बात भेल हन या जिनकासँ, हुनका सबसँ कहब छै कि एहि बेरका चुनावमे सब पार्टी फेर कहि रहल छी, सब पार्टी अपन जे महिला कैंडिडेट छथिन हुनका अहाँ घुमेलकै हन, अहाँ सब देखने हेबै, प्रति इंटरव्यू देने छथिन, तऽ एकर मतलब कैमरा फेस करै छथिन, कैमराके सामने आबि तऽ वएह अहाँ सब देखबै बार बार आबि भए सकै छै आइ ओ देलखिन हन। हमहूँ कोशिश करब अहाँके कि जे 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 हमरा इंटरव्यू देथिन ओ इंटरव्यू हम लए कऽ अहाँ सबके बीच राखू, हुनकर की सोच छनि कन्है पंचायतवासीके लिए, ओ सोच अहाँ सबके बतेता। आओर एनाहिए हमर वीडियो अगर नीक लागए तऽ शेयर करबै आओर राहुल बाबा 100 के अहाँ यूट्यूब पर अहाँ सब्सक्राइब कए देबै आओर एनाहिए हमरा साथे जुड़ल रहू आओर वीडियो नीक लागए तऽ शेयर कए देबै। की आओर किछु? बस, आओर अधिकसँ अधिक कहबै जे वोटर बाहरसँ आबथि आ वोट करत। करत।